हेलो बौआ सब, आइ हम फेर एकटा नव खिस्सा लऽ कऽ एलहुँ हेँ। और आइ पता है किनका बारेमे बात करब? आइ अपना सब बात करब जंगल के इनसाइक्लोपीडिया। इनसाइक्लोपीडिया की होइ छै? इनसाइक्लोपीडिया जाहिमे कि बहुत रास ज्ञान के बात सब लिखल रहै छै। तऽ जंगल के बारेमे जतऽ सब ज्ञान भेट जायत, जंगल के बारेमे सब कुछ, गाछ पात के बारेमे सब कुछ जतऽ भेट जायत, तकरे कहबनि अपना सब जंगल के इनसाइक्लोपीडिया। तऽ जंगल के इनसाइक्लोपीडिया किनका कहै छनि? तुलसी अम्मा के। आइ अपना सब उनके खिस्सा सुनब। तऽ चलू शुरू करै छी। तुलसी गौड़ा जे छथिन से कर्नाटका में रहै छथिन। ओ 75 साल के छथिन। तुलसी गौड़ा जखन 2 बरख के छलखिन हेँ तखन ओ तखने से ओ अपन मम्मी संगे रहै छलखिन हेँ। उनका घर में बेसी पैसा नहि रहनि, तऽ उनकर मम्मी जे छलखिन हेँ से एकटा नर्सरी में काज करै छलखिन हेँ। नर्सरी बुझै छै ने, प्लांटके नर्सरी, जतऽ गाछ पात लोक कीनै छै, लगबै छै, ओतऽ सीडसँ गाछ उगाबै छै, अहाँके हर तरहके गाछ ओतऽ भेट जायत। तऽ नर्सरीमे हुनकर मम्मी काज करै छलखिन हेँ। तऽ तुलसी अपन मम्मीए सङ्गे जाइ छलखिन हेँ नर्सरी। ओतऽ हुनका गाछ पात सब बड्ड नीक लगै छलनि हेँ। ओ प्लांट्स देखै छलखिन हेँ, सीड्स देखै छलखिन हेँ, छोट छोट प्लांट जे होइ छै जकरा सैपलिंग कहै छै, जकरा सीडसँ उगायल जाइ छै, से देखै छलखिन हेँ। हुनका बड्ड नीक लगै छलनि हेँ। माटिमे सीड्स लगेलहुँ, प्लांटके देखभाल केलहुँ, हुनका ई सबसँ मजेदार काज लगै छलनि हेँ। तुलसीके बियाह भऽ गेलनि जखन ओ 10-12 सालके रहथिन तऽ तुलसीके बियाह भऽ गेलनि। लेकिन बियाह भेलाके बादो ओ नर्सरी आबिते रहलखिन। हुनका एतेक इंट्रेस्ट अबै छलनि हेँ प्लांट सबमे, ट्री सबमे, गाछमे हुनका बहुत इंट्रेस्ट अबै छलनि हेँ। आर एनाहिए करैत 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 ओ 60 साल पूरा जंगलमे अपन एनाहिए समय ओ देलखिन। अहाँ सबके पता अछि कि तुलसी जे छथिन से हुनका ओ पढ़ल लिखल नहि छथिन, घरमे एतेक पैसा नहि रहनि कि केओ हुनका स्कूल पठैबतनि, तैँ ओ कोनो तरहके शिक्षा कोनो क्लास नहि गेलखिन, ओ नहि लेलखिन। लेकिन हुनका बहुत ज्ञान छनि प्लांट्सके बारेमे। जे अहाँ अपना सब पढ़ै छियै ने कि अपना सबके पेड़ लगेबाक चाही, गाछ लगेबाक चाही, सबटाके बारेमे हुनका बहुत ज्ञान छनि। तैँ तऽ हुनका कहल जाइ छनि जंगलके इनसाइक्लोपीडिया। और एकटा बात और पता है कि अखन तक ओ 30,000 गाछ लगा चुकल छथिन, 30,000 ट्री ओ लगा चुकल छथिन। और सबसँ मजेदार और इंटरेस्टिंग बात की छै पता अछि? अखन तक ई कहल जाइ छै कि जे तुलसी अम्मा गाछ लगेने छथिन से अखन तक नहि सुखेलैए, कियाकि ओ अपन जे पुरान तरीकासँ गाछके देखभाल केनाइ रहै ओ तरीकासँ अपन सबटा गाछके जे अपन लगायल हुनकर गाछ छनि ओ सबटा गाछके ओ केयर करै छथिन। तैँ हुनकर सबटा छोटकू छोटकू गाछ सब आब बड़का बड़का गाछ बनि गेल छनि। जते प्लांट्स पौधा रहै से आब बड़का बड़का गाछ बनि गेल छै। तऽ कते 30,000 ओ हुनकर गाछ बड़का बनि गेल छनि। एतबे नहि पता है, अखन तकमे ओ लगभग 1 लाख प्लांट्स के सैपलिंग्स लगा चुकल छथिन। सैपलिंग्स हम बतेलहुँ ने जे छोटू छोटू गाछ होइ छै, जखन अहाँ सीड्स देबै तऽ छोट छोट गाछ होइ छै ने, तऽ ओ लगभग 1 लाख लगा चुकल छथिन। कतेक गाछ ओ लगेने छथिन। और उनका जंगल सबके बीचमे एतेक नीक लगै छनि कि उनका पता चलि जाइ छनि कि कोन गाछके कतेक पानि चाही। एहि लए ओ कोनो पढ़ाइ नहि केलखिन, कतहु नहि पढ़ऽ गेलखिन, बस गाछके बीचमे रहिकऽ ई बात बुझलखिन ककरा कोन माटि चाही, ककरा कतेक खाद चाही, ककरा कोन पानि चाही, ओ सबटा ओ देख कऽ बता दै छथिन। आर अहाँ सबके तऽ पता अइ किछु किछु प्लांट्स जे होइ छै से की होइ छै, मेडिसिनल प्लांट्स होइ छै, यानी ओहिसँ दवाइ बनि सकै छै। से अखन तक इहो कहल जाइ छै कि तुलसी अम्मा जे छथिन से लगभग 300 मेडिसिनल प्लांट्स, यानी जाहिमे दवाइके गुण छै, तकर खोज सेहो केलखिन, यानी ओ चिन्हलखिन। आओर अखनो हुनका गाममे, कियाकि ओ बहुत आदिवासी इलाकासँ छथिन, तऽ अखनो हुनकर गाममे से वएह मेडिसिनल प्लांट लोग यूज करै छै आओर ठीक भऽ जाइ छै। तैँ प्लांट्सके बहुत केयर करैके चाही। अहाँ सबके तऽ पते अइ कोन कोन मेडिसिनल प्लांट्स छै। चलू, एकटा कोनो नाम हमरा बता दिअ तऽ कोनो मेडिसिनल प्लांटके। तुलसी। ओहो मेडिसिनल प्लांटके नाम तुलसी छै, जकर मम्मी अहाँ सबके काढ़ा, मम्मी पापा अहाँ सबके काढ़ा बना कऽ पियाबै छथि। तुलसी जरूर, ओ जे प्लांट्स होइ छै ने, ओकरा खेबाक चाही। ओहिसँ कफ ठीक होइ छै, सर्दी नहि हैत अहाँके। तऽ तुलसी गौड़ा जे छलखिन हेँ, ओ हुनका एतेक सब हुनका काज देख कऽ एतेक सब प्रभावित भेलनि, सबके एतेक नीक लगलनि जे कर्नाटका, ओ कर्नाटकामे रहै छथिन, तऽ कर्नाटकामे जे ओतऽके फॉरेस्ट विभाग रहै, वन विभाग, फॉरेस्ट डिपार्टमेंट होइ छै ने, जे जङ्गलके देखभाल करै छै, ओतऽ हुनका अपना एहिठाम बजा लेलकनि आर ओ ओतहिए ओ काज करऽ लगलखिन परमानेंट। ओकर बाद ओ रिटायर भऽ गेलखिन। रिटायर केलाके बाद ओ अखनो ओ कखनो एना बैसल नहि रहै छथिन, ओ जङ्गल जाकऽ देखैत रहै छथिन आर अहाँ सब एहन छोट छोट बच्चा सबके गाछ पातके बारेमे बतबैत रहै छथिन। तऽ कतेक नीक बात छै। आओर हुनकर एतेक बढ़िआँ बढ़िआँ बात देख कऽ, हुनकर एतेक समर्पण देख कऽ, गाछ पातके प्रति एतेक प्यार आओर प्रेम देख कऽ, पता अछि, हुनका पद्मश्रीसँ सेहो सम्मानित केलखिन भारत सरकार। तऽ देखियौ, ओ पढ़बो नहि केलखिन, स्कूल नहि गेलखिन, हुनका घरमे पैसोके कतेक दिक्कत रहनि, कोनो खिलौना नहि, कोनो टॉय नहि, लेकिन ओ अपन चीज, हुनका गाछ पात, नेचर कतेक नीक लगैत रहलनि, ताहिसँ देखियौ ने हुनका कतेक उपाधि सम्मान भेटैत रहलनि। हुनका आरो बहुत रास सम्मानसँ सम्मानित कयल गेल छनि। तऽ अहाँसभ कहियो कर्नाटका जायब ने, तऽ जरूर तुलसी गौड़ा जीसँ भेँट करब। आर अहाँसभ जतऽ जतऽ छी, नर्सरी जरूर घूमू, प्लांट्स लगाउ, अपन घर लऽ कऽ आउ किछु किछु गाछ सब आओर खूब प्लांट्स लगाउ, ताकि जे मदर नेचर अइ ने, अपन सबके मदर अर्थ छथि ने, तऽ मदर नेचरके तऽ अपना सबके केयर करैके चाही। ई थोड़े छै कि हमसब पूरा गन्दा फैला दियै। नहि, अपना सबके गाछके, प्लांट्सके, ट्रीके बहुत केयर करैके चाही, कियाकि ट्री छथि तऽ अपनो सब छी नहि। तैँ हमहूँ सब तुलसी गौड़ा जी जकाँ अपनो सब खूब रास प्लांट्स लगायब। अहाँसब गाम जाइ छी तऽ ओतऽ गाछ पात लगायल करू, एतऽ छी तऽ गमलामे किछु किछु प्लांट्स लगायल करू, बहुत नीक लागत। तऽ बताउ, अहूँ सब एक एकटा प्लांट्स लगायब ने? हमरा कमेंट बॉक्समे कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। आर पॉडकास्ट लिंक पर सेहो हम एकटा सवाल छोड़ि देब, तऽ अपन मम्मी पापाके कहबनि ओतऽ हमरा कमेंट कऽ कऽ जरूर बतेथिन कि अहाँ सब कोन कोन गाछ एहि बेर लगायब, कोन प्लांट्स लगेलहुँ हेँ, या कोनो प्लांट कीन कऽ घर अनलहुँ तऽ हमरा सेहो बतायब। हम इंतजार करब अहाँ सबके मैसेजके, ठीक अछि? आर एकर अलावा nenabutru@gmail.com पर हमरा सेहो अपन जवाब पठा सकै छी कि अहाँ के तुलसी गौड़ा जी वाला ई प्रोग्राम केहन लागल, ई खिस्सा, और संग संग उनका संग संग अहाँ कोन गाछ लगायब। ठीक अछि, हम वेट करब। आइ एतबे, फेर अगला बेर आयब, कोनो एहने बड़का हस्ती सबके खिस्सा सुनायब जाहिसँ अपना सबके बहुत रास चीज सीखै ला भेटत। ठीक है, अब हम जाइ छी। Bye bye, take care, love you all.